मैथिली ब्लॉग। आइ ई ब्लॉग है अहाँके कुछ स्पेशल चीजके लागी जे हम सोचो नहीं सकै छलै कि हम करबै, लेकिन हिम्मत केली। बहुते दिन से हमरा मन छलै करऽके, तऽ हम सोचलियै आइ करिएके छोड़बै, करिएके रहबै और अहाँ सबके ई चीज देखाइएके रहबै। कोशिश केने छी अहाँ सबके नीक लागतै कि नहि। मैथिली एक बार दुर्गा कमेंट गुणगान है, जे दुर्गा माताके बारेमे गुणगान गबै छी से है। जे करऽके कोशिश केने छी हम और हमरा एहिमे सपोर्ट केने है अविनाश जी, जे लडुआ जी, अंशा मनसा दुनू गोरा हमरा बहुते मदद केलकै ड्रेसअप में, मेकअप में। तेना अरुण जी हमरा गीत में मदद केलकै और अकीबा जी हमरा कोरियोग्राफी में मदद केलकै और हमर टेक्नीशियन सब है सब गोरा, संजीव हमर भाई हमरा एडिटिंग में और तेना कैमरा में, तेना सेटअप में मदद केलकै। पूरा लव you Mithila team हमरा मदद केने है और ई पूरा लव you Mithila team के मेहनत अखन चलि रहल है। और ई गीत निकलला के बाद ई अहाँ सब मूल्यांकन करब कि है नहीं नहीं। मेहनत तऽ बहुत लागि रहल है और ई बहुत अद्भुत चीज है। हम तऽ की कहू, दुर्गा जी के गोर लागै छी। अहाँ सब कहब केहन लागलै की के। हेलो, ध्यान से देखो। अविनाश जी गीत लिखने है ना? गीत छै एकदम ता धिन धिन तक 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 धिन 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 तक। देखियो गाइज, दीदी आधा तैयार भ गेलै, आधा बाकी है। बड टाइम लगे साथी सब, 2 घंटा से बैसल छियै साड़ी वाड़ी एमहर ओमहर पहिरमे और ई रूप धारण करऽमे बहुत टाइम लगे और साँझ होबऽ लागलै, टेंशन होइए शूट कर सकबै कि नहि। मेकअप में बहुत टाइम लागि गेलै। उजर उजर लगाए। हाँ, उज्जर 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 करही पड़तै। उज्जर एना अइयो। अहाँ चाय पीऊ पहिले, चाय पीऊ। हम कथी कहै ओके गाइस, पूरा तैयार भऽ जायब तऽ एक बार अहाँ सबके देखेबै भाई। देखियो गाइज, फूलो दीदी आब तैयार भ गेलै। फाइनली 2-3 घंटा के बाद गाइस तैयार भेलू और पान खाइ छी, मीठा पान बंगला पट्टा। कहिया के ठोर ई लाल भऽ जाइ छी। आउ गाइस, प्लीज वीडियो देखब, ब्लॉगो देखब, गीतो देखब, कैला के बहुत मेहनत लागल है और पूरा टीम के मेहनत लागल है, कहबे करी हम। बहुतेक सुंदर लागि रहल छी फूलो दीदी। Thank you. अहूँ सब कमेंट करब केहन लागल छै। पायल दिन ने मम्मी। पूरा दुर्गा माता नाहित लगै छै। अब घुस गेलै, ई घुसैक गेलै, पता है। तऽ साथी सब, ई है हमर फाइनल लुक। मंदिर पर हम नहीं कर सकली, कैलाकि मंदिर में बहुत भीड़ छलै, अलाउड नहीं छलै, ताहि दुआरे हम क्रोमामे कयने छी। अहाँ सबके जरूर नीक लागत, अहाँ सब एक बेर जरूर देखब। बहुत मेहनत लागल है और दुर्गा माताके आशीर्वाद हमेशा हमरा साथमे रहै। जय दुर्गा। योगिनी के छलै, योगिनी के। अयो ओए अथी लो, योगिनी मतलब ई लो सवारी सुर संहारी योगिनी के नचबाऊने, कलश सिंहासन दैत्य के नाशिनी, भक्त के अहाँ उबारू ने। दस भुजा वाली जगदम्बा माँ, हाथ में थप्पड़ रखने छी, त्रिनेत्र अहाँ ब्रह्मचारिणी, रक्त सम्हारै छी। एकचोटि लास्ट हो, त्यति लामो छ नि सन्जु, बिर्सिहाल्छु। ठीक छै, ल, नहि नहि, दोसर आर्टिस्ट सबके तऽ सीना छै। योगिनी के नचबाऊने, कलश सिंहासन दैत्य के नाशिनी, भक्त के अहाँ उबारू ने। हल्का यता, हल्का यता। अँ, ठिक छ। दस भुजा वाली जगदम्बा माँ, हाथ में खप्पर रखने छी। त्रिनेत्र अहाँ ब्रह्मचारिणी, रक्त बीज सम्हारै छी। शैलपुत्री रूप है। ई बढ़िआँ छै। तऽ साथी सब, देखलियै कि ई मैथिली स्तोत्रम छलै जे अविनाश जी लिखने छलै, मतलब लडुआ जी, आओर हम गयने छलियै। आओर हम एहिमे प्रयत्न कयली, मतलब को सॉरी, कोशिश कयली कि कुछ करऽके, अलग चीज करऽके, कैलाकि हमरा बहुत सब दिन ई सोच रही कि हम किछु अलग करियै। तऽ हम अहाँ सबके समक्षमे ई चीज लैली। अहाँ सब देख कऽ प्लीज मूल्यांकन करब, केहन अइ, नहि हइ। हमरा अपन सलाह सुझाव, एना करऽ पड़तै, ओना करऽ पड़तै, से जरूर कहब। आओर कोनो गलती भऽ गेल तऽ हम माफी माँगै छी दुर्गो मातासँ आओर अपनो सबसँ, कैलाकि हम अनजान छी, अज्ञानी छी, तऽ हमरा नहि पता अइ। ताहि दुआरे हम कोशिश मात्र केलियै नीक चीज करऽके। किछु गलती भऽ गेल तऽ हमरा माफ करब। आओर एतेक कहैत हम अपन ब्लॉग एतहि खतम कर रहल छी आइके ब्लॉग। चलू, दुर्गा माता की जय! सातो बहिनी की जय! चलू, भैरव भैया की जय! चलू, तऽ नवरात्रके अहाँ सम्पूर्ण हमर दर्शक सबके, सम्पूर्ण गोटेके हार्दिक मंगलमय शुभकामना। बढ़िआँ सब, बढ़िआँसँ एकदम खुशी साथ मनायब आओर हमर ब्लॉगके आओर हमरा सबके कॉमेडी वीडियोके जरूर देखब। Bye, good night.